साथे घुमनाइ रे। नहीं जेबै मत का, हम नहीं जेबै पढ़े ला। जा कल मालवे कल पाकी पाकी दाइ देबो रे। कल मालवे कल त मत का कल हम हमरा खेला देबो दुपहर के। दुपहर के खेलनाइ रे। हां कल मने दुपहर के चल ना खा लिया रे। आब तू कतऽ जा? ना ना बाबू। उठ, स्कूल ले क्या गेली? ना। क्या नहीं गेली स्कूल? चल बाबू तब ना कबा। ले ले तो बाज बाज तू। बाज। आया जा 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 जा। बाज जल्दी। आ गंद गाया जो लग रहा। बाज। गंद गाया बाबू, चला ना बाबू ने गोले। पहले बाज तब छोड़बो। मत गाने दल स्कूल का दिला जाइए। हाँ। तोला नहीं पता। हमरा नहीं छो पता, बाज। कोनो ना पता ला त कतले माले जा। स्कूल नहीं जब तक ना मारबा। मत गा स्कूल का दिला जेबे। नहीं ना बचबी ना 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 कोचा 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 बाबू ना बचबी। कोचा कोचा। बाज। स्कूल में छुट्टी है, गर्मी छुट्टी। गर्मी छुट्टी छ। हाँ, अब अगला महीना में खुलते 2 तारीख के स्कूल। अगला महीना में? हाँ, हाँ, हाँ। तो माले कदला जा। चल तो चल खा लिया घर पर। चल चल खा लिया घर पर। हम तोरा जा घरे में रखबो, खाली पढ़ेबो घर पर आई। ना हम खेले ला जाबा। नहीं जा देबो खेले ले। ना। तू ओना में बहस जबे। गर्मी छुट्टी के दिन छै, सब बच्चा के अपन अपन स्कूल में छुट्टी भऽ गेलै गर्मी के, आ दुपहरिया के समय छै, बच्चा सब खेलै धूपै ला जरूर निकलतै घर से बाहर, आ जा घर से बाहर जे निकलतै कि पकड़ लेबै आ ई लकड़ी सुंघा देबै आ बेहोश कऽ कऽ अपना चंगुल में लऽ लेबै, आ कतौ सुनसान में जाकऽ चक्कू लऽ कऽ फाड़ि कऽ ओकर किडनी कलेजा फाफड़ा जे हो सब निकालि लेबै, आँखिओ नहि छोड़बै, आ ओकरा सबके बेच कऽ हम बनि जेबै लाखपति करोड़पति। तब हमरा कतौ भटकऽके कोनो जरूरत नहि, आब खाली बस इंतजार है तो कोई बच्चा के जे कि अकेला में देखियो आ बाँझ जी कहूँ झपट्टा मारि दियो। बाबू। हाँ बौआ। कहलिया कि हाँ। गर्मी छुट्टी अले ना, स्कूल बंद है तो आप खेले ला जा जाना बैल मोल के बाद। नहीं बौआ, रौ रौद बज के तेहन रौद उगै छै ने, लू लागि जेतौ। ए हम आलू कतरा लगता है लोद में चल बाबू है बाय गाछी में लाबे केले। तबो गाछियो में रहबी ने, लक्सुंगी सब घुमैत रहै छै, स्कूल तऽ बंद छै। हाँ। तऽ एहि दुआरे घुमैत रहै छै। के? लक्सुंगी सब सुंघा देतौ। लकलचुंगी? हाँ। ए लकलचुंगी हमरा तोलबे के पकड़तै, जहाँ देखबै लकलचुंगी आबै तऽ हम भागि जेबै। भागि जेबी कि तोरो से ई मंत्रे से तोरा सुंघा देतौ, तू ओकरे पीछे जा लगबी किचकिया के। मतलब हम कोनो बुलबक छै, हम तऽ बड़का बुआ कहलियै। बड़का का अखन बच्चे छी तू। तें नहि जो बौआ तू। जा। नहि बौआ, नहि जा देबो। पंतकिया हमरा कहै छलै आबै लए, कनि खेलबै आ फेर चलि अयबै। ओकर देखसी करै छी तू, पंतकिया संगे नहि रह, नढ़ेल बकरेल छै। ना। तोहर माय कहि के गेल छै हे, मरे से पहिले हाँ। से पढ़ै है कि लिखै है, ककरा खूब खूब ज्ञान दिए है। हाँ, जुटे के। झूठे की कहै छी? भऽ गेलै बाबू कयल। बढ़िया बनल छल? बड़ सुन्दर छलै बाबू, आलू के तड़का लिअ भात। चल सुति रह। कहै मुदका नहि चुतबै तऽ चुतबै जबरदस्त। बौआ दुलारू छै। जा कथी के दुलारू? हम तोरा कहै छियै अकेले लए जेबै तऽ नहि जाय दै छै। जा जा ना बुआ, बुआ नहीं, अकेले लए। नो। हाँ। नहीं बुआ। आब तऽ बाबू जीत लेले, आब तऽ चलि जेबै खेलै लए। नाम नाम जल्दी खेलै लए जल्दी चुप चला खो जेतै तऽ हमरा। ओते घुमली गाछिए बिरछिए, लेकिन कतौ एकोटा बच्चा नजर नहि एलै, कतौ नहि। लेकिन खाली हाथ तऽ हम नहि जाय वाले छियै, हार तऽ हम मानही वाली नहि छियै। कुछ न कुछ तऽ चक्कर चलाबे पड़तै आ गाँव घरमे देखऽ पड़तै। हाँ, एगो आइडिया। गोदना गोदबै जेबै ये दीदी बहिन सब, ये गोदना गोदेबै ये साई दुलरी भाई दुलरी सब, गोदना गोदा लिया, गोदना वाली आबि गेल अहाँके गाँव में। ये दीदी बहिनी सब गोदना गोदा लिया। ये साई दुलरी भाई दुलरी, साई के नाम लिख देब, भाई के नाम कहब तऽ भाई के नाम से लिख देब। जेना जेना फूल पाड़े ला कहब फूल हम पाड़ि देब। ये रे अति चिचिया रहल छी, कैला कोई निकलतै? हाँ, कैला एकोटा धिया पुता बाहर में देखेतै? की भऽ रहल छै आइ हमरा साथे से नहि जानि की भऽ रहल छै, लेकिन हम हार तऽ नहि मानबै। ये गोदना गोदेबै ये दीदी बहिनी सब, गोदना गोदा लिअ, गोदना गोदा लिअ। नीक नीक फूल पड़ाओ, के नाम लिखाओ, जे जे मन होया से से बनबाओ। की करू की करू, एते घुमि लेली, एते चिचिया लेली गला फाड़ि फाड़ि कऽ, तैयो कोइ नहि कतहु देखाइ छै। खैर, एक बेर आओर जाइ छियै गाछिए तोड़ब आ देखै छियै कोइ निकलल है कि नहि निकलल है। तो चला जाते खेलबै, सब जाते खेलबै। ना ना, जाइ छी पतेला खेलबै। ओए ओए, जाइ छियै। बाप रे, सब चला के पदा पदा बनेबै। ओ एगो बच्चा तऽ देखिए ले, जाइ छी एकरे के नहि तऽ फंसबै छी, यहाँ मुर्गा के जाल में फंसबै छी। रे बाबू रे, रे बाबू, सुन सुन, हे हे, सुन सुन। रे कथी भेल? कहलियै बिस्कुट खेबही? कतऽ जाइ छी? ए, हम जाइ छी खेलै ले चलाल के साथे। ओ, रुक न, तोरे नानी गाँव के छी, मौसी लगबो रे, रुक न, रुक। ए, हमरा नहि। रुक न, सुन सुन। हम अहाँके चिन्हबे नहि करै छी तऽ हमरा पाछे किया पड़ल छियै? कियाकि हम तोर मौसी लगबौ, आ मौसी लगबौ तऽ बिस्कुट के तऽ खाय के चाही हमरा के। ए, ले बिस्कुट खा, बिस्कुट। हमरा हमरा मौसी के चिन्है नहि छी, हम अपना मौसी के। तोरा मौसी के गाँव के छी तऽ मौसी न लगबा, मौसी न लगबा। कहले पढ़ै छौ बोलू बेटा? ना, पढ़ै हमरा छौ? जाय दिया ना, कतला माथा भुकबै छी। एक तो हम अपना बाप से चोला के एलहुँ हन खेले ला, और ऊपर से अहाँ हमरा ओ, बाप माथा चोरा के एलहन खेले ला। कहलियौ की रुक ना। अरे छोड़ू ना। अरे रे बाबू रे, रुक ना रे। बदतमीज छौड़ा से नहि जानि जाइ छी। ए, रुक ना, रुक ना, रुक ना। ये माय गे। हमरा सुतले छोड़ि देलक छोड़ा, कतऽ गेलै से नहि कहै, हमरा सुतले छोड़ि देलक छोड़ा। रे बाबू, गाछी दिस के आलही? ओ हो गेल, आयल चलिए जाला ले गेल बलजोल। खद्दा खुनने छै बाड़ी में तऽ नहि भेल होगा। हमरा नहीं निक लगा होता होगे में। की है? गाछी में आगबे जा जाना, जा जाना। आइ तोर बर्थडे छै। बर्थडे? हाँ। नाम नाम हमर कपड़ा बर्थडे लेबही? नवका कपड़ा? ओ बाबू, ओ हम नवका कपड़ा लेबो ना के कोइन देबक ना तू? सब चीजे आनि देबौ तोरा। तब चला ले, जल्दी चल, चला ले हमरा। चल बौआ, नवका चल। कपड़ा। कतऽसँ धरवा मर्दावा बीचमे टपकि गेल से नहि जानि, जालमे फसल मुर्गाके निकालि कऽ लऽ कऽ चलि गेल। लेकिन ओना तऽ नहि छोड़बै, कियाकि बच्चा तऽ बड़ नीक छलै हन, बड़ नीक बच्चा छलै। आ एक बेर जे बच्चा पर हमर नजर पड़ि जाइ है ओकरा हम छोड़े नहि छियै। ताहि दुआरे जा रहल छी घर दिसना, देखै छी आखिर ओकर घर कतऽ है, पीछे पीछे। वाह। हाँ बाबू। ये ले नवका कपड़ा पेन के रह। नवका कपड़ा? हाँ, हम जाइ छियौ केक ले। केक ले जा जा। हाँ। नाम नाम अमल बाबू जाई केक ले, नाम नाम। फुक्का लऽ लेबौ। हाँ, आ, बढ़िया वाला बाबू, हो, केक लिया बढ़िया वाला। फूल कटला केक लेबौ बौआ। हाँ, फूल जब पालल रहते चे वाला लिया। आ निकलिया ने कतौ घर से। मोमबत्तियो लऽ लिया, चक्कुओ लऽ लिया, केक जल्दी जा बाबू, जल्दी जा। हम जाइ छियौ बौआ, कतौ निकलिया ने बौआ कतौ। आ, हे लचको लऽ लिया। लऽ लेबौ बौआ सब। हाँ, ठीक छै बौआ, जाइ छियौ। के डिब्बा। ठीक छै बौआ। बाय। Bye bye. ई बुढ़बा अपन बेटा के जन्मदिन के तैयारी करे छै, यानी कि एकर बेटा के आइ जन्मदिन छै, लेकिन जन्मदिन के तऽ हम मरण दिन में बदलि देबै। अब तक कोई नहीं घर में, ई मर्दबा तऽ गेलै अधेरबा छोरा अकेले है घर में। रे बौआ, की करै छी रे? रे छोरा, की नाम तोर? तखन तू बिना नाम कहले भाग गेले हँ। ये अहाँके के कहलक हमरा अंगना आबै ला ये? चल ना कनी काल हमरा जरे। ए गेलू चल कि ना ना? मौसी गाम चल ना। ये हम मौसी गाँव नहीं जाब। आय अहाँके नहीं पता है देखी ना, तू हमर मौसी आज गाम नहीं बर्थडे जेबही। है। हाँ तोहर बर्थडे है? हाँ। अच्छा तो बर्थडे के नाम पर तो मुंह मीठा करवा के चाही रहे, आ हमरा पास तो मिठाई छै नहीं। ले ले ले। हम नहीं खाब। हमर बाबू अपने गेल रसगुल्ला आने ला जाना। नहीं बाबू, ई तो हमर बाबू रसगुल्लो से मीठ रसगुल्ला रसगुल्लो के फेल आनते। ई तो तू खा ले कनी। केक आनते, फुक्का आनते हाँ, हमर हाँ, बाबू। लेकिन मौसी के हाथ से नहीं खेबा तू, हाँ, खा लो ना। नहीं, नहीं, मौसी नहीं, लग, नहीं खा। मौसी खा लो, खा लो। ये कौन मौसी ये? हाँ, हाँ, मौसी गाम के छै तऽ मौसी लग खा लो, खा लो। बड्ड नीक, केहन स्वाद यऽ? स्वाद केहन यऽ? खा लो, खा लो, खा लो। खो तऽ, खो तऽ खा ले, आब तऽ केहन नीक लागै ये? बड़ नीक लगै, एकर स्वाद एहने हइ। पता यऽ, बड़, आँ? हमर दवाई असर कर रहल है, हमर दवाई असर कर रहल है। खो हमरा खा ले। की बोल रहे ये? हाँ? नल नल हम सब कुछ नल बोकला तो न लगे मजा में चक्कर दे। ना ना कहाँ कुछ बस एनाहिते एनाहिते। नहीं मैं गई, मैं गई, मैं गई। के भेला, के भेला, के भेला? मैं गई, मैं गई। बड्ड तू नाटक करे छले हँ, बड्ड तू हमरा खेला खेलौले आ बड्ड दौड़ेले, आखिर हाथ में तऽ एले। कहने की हम चलिए, जकरा पे एक बेर नजर गड़ा दै छियै ओकरा पकड़ने बिना छोड़े नहि छियै। आइ मुर्गा फँसि गेबे केलै हमर जाल में। जाबे कि हरामी के बाप अबै ताबे हमरा निकलऽ के चाही, निकलऽ के चाही। जेहने हमर बेटा के छलै केक, तेहने केक लऽ गेलियै हन। आब जाइ छियै घर पर तब धूमधाम से मनेबै आ तब दू गो छोड़ा के हम बचा लेबै आ तते धूमधाम से मनेबै से देखबो करतै, कहतै हँ बाजा ताजा लगा के बज के खूब डांस करबै। हम बेटा के छै जन्मदिन, आइ जन्मदिन छै। गाँव से तऽ निकलि गेली, गाँव से तऽ निकलि गेली। आब कतौ नीक जगह देख कऽ एकरा रखऽ के छै आ काम तमाम करऽ के छै। चुनालाल बौआ, चुनालाल छुबो न करी अगला में देखिए घर में। चुनालाल चलि गेल हन खेलै लए, जाइ छियै बैठ के देखै लए फेर एकरा। चुनालाल छै बौआ रे, चुनालाल रे, चुनालाल रे बौआ रे, चुनालाल के देखली? ए बाबा, हमरा नहीं पता है। नहि देखली बौआ? ना, उमा जाके देखियो, हम सब खेले। अच्छा देखै छियै हमर कमहर गेलै। चुनालाल छै रे, चुनालाल छै रे बौआ, चुनालाल के देखली? नहि देखली बौआ? कमहर चलि गेलै? भगवान हो भगवान, कमहर चलि गेलै से नहि कहै, सौंसे झुरल जे हन अखन तक नहि पता लागल हन कमहर चलि गेल हन। हे भगवान, एहन बेटा भाई के दिह नहि दोसर के। कहने छलहुँ भाई के घर पर रहै लए आ से नहि रहऽ हन, ओकरा कारण हम गेल छलहुँ जे केक आनै लए। चुनालाल छै रे। आब एकर हम करेजा के फाड़ि कऽ, करेजा के फाड़ि कऽ किरनी निकालि कऽ आ तब तब जाकऽ शहर में लाखों रुपया में एकर किरनी बेच देबै, बेच देबै आ लाखपति बनि जेबै। कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चलिए। हे भगवान, ई की देख रहल छी? अब तोरा हमरा से कोई नहीं बचा सके हाँ, कोई नहीं। हे भगवान, ई तो बच्चा के मार देते। कि मैं कि मैं ई क्या आबि गेलै, ई क्या आबि गेलै? ऐसे पहले के हम पकड़ाओ, भागा देता से हमरा। नहीं पकड़े हम, अरे जान लालच हमर। हे भगवान, हे भगवान, ई केकर बच्चा है? बौआ, बौआ, लागे ई बच्चा बेहोश भऽ गेलै हन। एकरा एकरा पानि पानि मुँह पर छिटे पड़तै। बाप रे बाप, एने कतऽ पानि छै, एने कतऽ कल छै? हे भगवान, केकर बच्चा छै ई? ई तऽ सही समय पर हम चलि एलियै, नहि जा नहि तऽ बच्चाके की हेत रहै। ई कल मे पानि कतऽ नजर नहि आबि रहल छै। हाँ, हाँ। पानि तऽ यहाँ छै, पानि यहाँ छै। आ बेटा, आराम से, आराम से। वाह, हे भगवान, होश ले। हाँ हाँ, बउआ, बउआ, बउआ। बाबू, बाबू। बउआ, बउआ। बाबू। की भेलौ बउआ? नहीं घबरा, नहीं घबरा बा तू। हाँ, हम छियौ। बाबू। बउआ, घर कतऽ भेलौ तो? हैं? घर कतऽ भेलौ? की नाम हो बाबू के? की नाम हो बाबू के? की नाम हो? बाबू का नाम है झूनालाल। झूनालाल? ओ, तू झूनालाल के बेटा छौ? अच्छा बेटा, तू घबरा नहीं, घबरा नहीं, हम तो ले जाइ छियौ बाबू लगन। चल चल बेटा, नहीं घबरा। बाबू। आब, आब बेटा, आब, आब, आब बेटा, आब। बाबू। चल बेटा, चल। आइ हमरा बेटा के जन्मदिन छलै, से कतौ चलि गेलै। हे भगवान, से मिल नहि रहल यऽ हमर बेटा। आइ खुशी से चलू जन्मदिन मनबै के बेटा के। हे भगवान, हे भगवान, बेटा कतऽ चलि गेलौ बेटा? बाबू, बेटा रे बाबू, तो चलि गेल छलै बौआ रे बौआ, तो परेशान छलै बौआ। यो सरकार, ई तो भगवान के लाख लाख शुक्र है जे हम सही समय पर पहुंचलो और अहाँ के बेटा के जान बचेलो। ई की बाजि रहल छियै यौ सरकार? हम सहिए बाजि रहल छी। अहाँ के बेटा तो लकड़ सुन्नी के जाल में फंस गेल छल। उ तो भगवान के शुक्र मनाओ जे वएह में आबि रहल छली जे ओकरा देख लेलो आ सही समय पर अहाँ के बेटा के जान जय हो बचा देलो। भगवान, बचि गेल। बुझलियै? जय हो भगवान। बौआ, आइ दिन के बाद तूहो कतो गाछी उछी में नहीं जइहो अकेला। नहीं, देख अब लेलहो नहीं ने? जेबै, अब नहीं जेबै कतौ। अब हमर बाबूजी कतौ जा गलबै। हाँ, जहाँ कते बाबूजी सेहा करिह। और एगो बात तू तो समझ गेल, कम से कम दर्शक बंधु को भी समझा दियो। देख लेलियै जज गला बोल बाबू साहब, देख लेलियै। हम गार्जियन के बात नहीं मानलियै तऽ हमरा साथे कते बड़का घटना छै, बचि गेलियै। आँय, ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, बड़का बड़का आदमी सबके, अखन गर्मी छुट्टी के दिन छै, स्कूल सब बंद छै, तऽ अपना अपना बाल बच्चा के गोले में राखू, कतौ बौआइ लए नहि दियौ, नहि तऽ एनाहिते लकल छुंगी के छिकाल अहूँ सबके धिया पुता भऽ जायत, जेनाकि हम भऽ गेल छलहुँ।